प्रेम प्रसंग में सामाजिक पहल पर शादी रचाने के बाद युवक लापता, पति की तलाश में भटक रही युवती। प्रेम प्रसंग में सामाजिक स्तर पर युगल का ब्याह करा देने के बाद युवक लापता हो गया है। इसे लेकर विवाहिता उसकी तलाश में भटक रही है। इस मामले में वह लोग कुछ कहना नहीं चाहते। वही युवती का कहना है कि वह ससुराल में ही रहना चाहती है। युवती का कहना है कि उसकी शादी का पंचनामा भी बना हुआ है। उसका पति उसे के साथ 11 दिन रहने के बाद कंप्यूटर क्लास करने के बहाने महथौर चौक से भाई के साथ निकल गया था। तो हम नानी गाँव सब दिन रहै छलियै, ओकरा गाँवके एगो लड़काके शादी भेलै, ओते मतलब नंबर उमर देलकै, बातचीत हुए लगलै, 3 महीना हो गेलै बात करला, तऽ लड़काके शादी करै लए हमरा ओकरा मम्मी पापा से कहलियै पूछि लै लए, मुदा ओकर ओ कहलकै कि हम मम्मी पापा कहैया जे मर्जी से कऽ ले, हम शादी अभी नहि कऽ देबै। तऽ हमहूँ कहलियै मम्मी पापा से पूछि ले, बल्कि ओ हमरा धमकी उमकी देलकै कि हम मरि जायब, एना कऽ लेब, एना कऽ लेब। तऽ हम डरसँ ओकरा संगे 1 जनवरीके भागलियै, 2 जनवरीके घर पर एलियै। कतऽ भागि कऽ कतऽ गेल छलियै अहाँ? बेनीपुरमे होटल मझौरामे। तब फेर हम 9 बजे घर पर एलियै, समाज आर मुखिया सब हमरा एतऽसँ लऽ गेलै ग्राम कचहरी। एगो हुनकर गाँवोसँ सब आयल छलै, पर कि ओकर गाँववला सब चलि गेलै, तऽ समाज मिलके मुखियोके भगा देल गेलै, समाज भगा देलकै। तऽ समाज मिलके 7 बजे शाममे हमर शादी कऽ देलकै। फेर हम घर पर एलियै, 11 दिन लड़का रहलै, 11 दिनके बाद चलि गेलै, भागि गेलै। फिर हम 10 महीना इंतजार करलियै, ओ नहि एलै, नहि फोन केलकै, नहि ओकरा घरसँ कोइ। हम 21 तारीख ओकरा घर पर गेलियै, तऽ ओकर मम्मी पापा जे भी कुछ है सब गारि दिअ लगलै, मार लगलै। हम मंदिर पर 6 दिन रहलियै, ओहि गाँवके समाज हमरा देखभाल केलकै। फेर मीडियावला जते छै सब एलै आ सब मतलब हमरा घर पर पहुँचा देलकै। 11 दिन का ओकर समाज मतलब जते है सरपंच है सब टेम लगलै 4 दिन। हम जानै नहि छलियै, बल्कि शादी मे गेलै तब जान पहचान। तऽ फेर अहाँ जे लड़का के घर पर गेलियै तऽ ई केना पता चलल कि लड़का के घर इएह गाँव छै? हम पूछैत पूछैत और लड़का एखन तक अहाँके फोन नहि करैया? नहि, 10 महीना से अभी तक फोन नहि केलकै। लड़का के जे घर पर गेलियै तऽ ओकर गार्जियन की कहलक अहाँके? गार्जियन तऽ निकलि के नहि एलै, मतलब अन्दरे छलै। ओकर चाची दूगो, ओकर चाचीके लड़का आ ओकर बड़का भाय, ई सब मतलब मारे लए उठलै, सब अंगना नहि कोइ टपऽ देलकै। तऽ कते दिन अहाँ मंदिर पर रहलियै? 6 दिन। प्रशासन अहाँके की कहलथि ओतऽ फेर? कहलकै अन्याय मिलतै। हमरा विश्वास है एक आदमी अजय यादव पर, बस हमरा ककरो पर नहि, ओकरा पर पूरे विश्वास है। केना बुझै छियै कि वएह आदमी एहन काज केलकै? मतलब कऽ सकै छै, ओ आदमी छै ओहन टाइपके, मतलब बहुत ओकर रिश्तेदार है गाँवमे, कोइ नहि बात करबै लए आबै छलै। आ ओ लड़काके घुमबै लए लऽ जाइ छलै, चौक चौरा पर खियाबै छलै पियाबै छलै, ककरो टेंशन नहि छलै कि लड़का घरमे बैठल बैठल भोर छै। मुदा ओ कहै कि लड़का घरमे बैठल बैठल मतलब एना होइ छै ओना होइ छै, ओहि बहाने लऽ जाइ छलै पूरे गाँव गाँव ओकरा घुमेलकै देखेलकै, रोड आर जते होइ छै। तऽ एहि पे एहन जे घटना भेलै, एहिमे गाँवके अहाँके समाजके लोक छथिन, ओ की ओ अहाँसँ एलथि हँ बात करैके लेल, संज्ञान लेलथि या नहि लेलथि? कोइ नहि, सब हमर साथ छोड़ि देलक। मजबूरीमे हम मतलब सब साथ छोड़ि देलक। हम सबके कहलहुँ, मुदा कोइ नहि हमर बात सुनलक। कहलकै एकरा बुते हेतै कि गरीब छै असगर छै। और शादीमे जे अहाँके मीडिएटर बनल छलै ओ की कहि रहल छथि? कोइ कुछ नहि कहि रहल यऽ, सब चुपचाप घर बैठ रहल छै। कोइ जकर मुँह बड़ नीक छै से हम ओकर साथ देबै, मतलब बहुत रङ्गके बात बाजि रहल छै। हमरा गाँवमे घटना घटल छलै जे ई लड़की छै नथुन यादवके लड़कीके सुहथ गामके जे एगो लड़का छलै, लड़काके नामसँ तऽ हम वाकिफ नहि छी, लेकिन ओ लड़काके साथ जे छै से ई लड़की एक दिन गाँवसँ गायब रहलै। ओहि दरमियान जे छै से लड़का आओर लड़की जे गाँवमे एलै तऽ गाँवके समाज जे छै से एकरा पकड़िके जे छै से शादी करवा देलकै। एहि दरमियान जे छै से लड़की के साथ लड़का सुनबामे आयल जे छै से 10 दिन 11 दिन रहलै, ताहिके बाद चलि गेलै। ताहिके बादक घटनाके जानकारी हमरा नहि यऽ। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै सुनील कुमार। लड़की जे छै से ममहर श्यामपुर। अखन अहाँके केओ मदद नहि कए रहल छथि? नहि। एहि घटनाके जानकारी अहाँ स्थानीय जनप्रतिनिधिके देलियै? मुखिया सरपंचके। हँ, हुनका पुछलियै तऽ कहलखिन जे जे बियाह करेलकै हुनका कहियौ। तऽ ओ आदमी कतऽ छथिन जे आदमी अहाँके लड़कीके शादी करेलखिन, पंचनामा तैयार केलखिन, आखिर ओ आदमी कतऽ छथिन अखन? सब गामेमे छै। तऽ ओ अखन किया नहि बजै छथिन एहि बात पर? नहि, केओ नहि सुना लै छै। तऽ बियाह करा दे गेलखिन, ओहिके बादमे घर बैसि गेलखिन, सब घर बैसि गेलखिन। तऽ हम खैर गरीब आदमी, हम कतऽ? आ ओ लड़कावला जे छै से कहलकै हम रखबै लड़कीके, हमरा 10 लाख रुपैआ देतै तऽ रखबै, नहि तऽ 6 लाख रुपैआ दै छै, लड़की कतौसँ छूम कऽ दू। ओ दहेजके कारणे लड़कीके मारपीट करै छै। गेलै घर पर अपनेसँ गेलै, ओकरा नहि रखलखिन। फेर लड़की तऽ कतऽ रहलै तहन? मंदिर में, राधा कृष्ण मंदिर में। फेर अहाँके लड़की के अहाँके घर के आनि देलक? प्रशासन कहाँ थैले। तऽ फेर अहाँके कानून पर भरोसा छै जे अहाँके न्याय भेटतै? हाँ छै। की नाम भेलै अहाँके? रिंकू दीदी। लड़की के के भेलियै अहाँ? मम्मी।